गाय माल आबैके टाइम भए गेलै घास भूसा लगा दै छियै कनि माय गे माय अरे एना सुन त इएह कुटी सानी वगार पगार लगेने सब दिन गुजर जेतौ तोहर। की करिए, मलेशिया के पासपोर्ट लगा देने छलिए, मलेशिया रोकावट भए गेलै। नेपाल के आदमी जाइ छै एहिठाम, मारै छै, पीटै छै, काटै छै। की भेलै जे मलेशिया बंद भए गेलै, एते लोग जे गेलै? नेपाल सरकार रोकि देने छै नेपाल के आदमी के, ओहिठाम मारै छै, काटै छै। पहिले जाइ छलै, 2-3 महीना से रुकल छै। बंद भए गेलै मलेशिया? हँ, मलेशिया बंद भए गेलै। अखनी नेपाल के कामदार जते जाइ छै ने, गेल रहै ने पहिले, ओहि सबके मारै छै, काटै छै। मलेशिया मे? हँ। मारै छै, काटै छै? काटि दै छै। ओ देश के सरकार जे छै से जिम्मेवारी नहि लए रहल छै नेपाल सरकार से समझौता कर। नेपाल सरकार समझौता जाबे ओ देश नहि तैयार है ताबे समझौता करे लए तैयारी नहि छै, बुझलियै ने? एहि झूठो के मलेशिया मलेशिया मलेशिया, कतऽ जेबै मलेशिया? जब मरि जेबै ओतऽ के जेतै बचबै लए? एना सुन, और दोसर देश छै ने? हँ। हाँ? हँ। ततै जी है। ई चारिटा धिया पुता जे छौ, केना के बियाह शादी हेतौ, गुजर केना के जेतौ, से कह दे पहिने। की करबै तऽ सलाह दे ने। रामलाल अर्जेंट छै, बुझली? जोत एक दे ओकरा लग। हँ, हेतै। बुझली, दोसरे देश चलि जियै। डूबे छै, कटार छै, कतऽ कहै छै, सऊदी छै, कथी कहै छै ओना, कुबेत छै, ई देश सब छै ने। तू जोग दे ओकरा लग, रामलाल लग। रामलाल ठीक छौ? एजेंट से पता लगलो? हँ, कहै छै बड़ी सुन्दर छै उ। तऽ ठीक छै माय गे, जाइ छी हम ओकरे लग। मलेशिया नहि जी। हँ, कहली ने, हम कपड़ा लत्ता पिन्है छियौ। जल्दी लत्ता कपड़ा पिन्ह ले, चलि जो रामलाल। हँ, तऽ ताबे गाय माल के कुटी सानी दुनियादारी अपन देखिए, तो कुटी काटि के लगा दिए एकर गाय माल टेंशन के। नहि ले, दुआरि पर हम छी। आना ले, सुन। हम जाइ छियौ। आ जी है तऽ कनि एना ओना अल्टर गप नहि, कनि नीकसँ कए कऽ भागिह। कनि बैठ कऽ मिला कऽ नीकसँ मीठ मीठ बात कहि कऽ, कनि कानि कलपि कऽ कहिए, बुझली? तब तोरा काम मिलेतौ। हेतै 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 हेतै। हम कपड़ा पिन्है छी। कपड़ा आर पिन्ह ले, जो। हम ने देखै छियै काम अंगना घरमे की की करबै। एकर तऽ कपार छै जरल, हम करबै की? जाइ छियै माल जाल के कनि पगार पगार दए दै छियै, घूर धुइयाँ कए दै छियै, को ने को को हले घूर कए दै छियै। कपार जरुआ सब की करबै? बेटो बेटी बड़ माथा चाटि कऽ खाइत रहै छै। राति कऽ सुतै छियै, नींद नहि होइए, धुइयाँ खा दै छियै। जाइ छियै आब, कुटी सानी छै लगबै लए, काटै लए, भनसा छै करै। की करबै? कपार जरुआ सबके तऽ कपार छै जरल। सब बेटा कमबै छै। हमरा आरके बेटा या देखै छथिन, कपारमे आगि लगल छै, जरल छै। मालो रख चलि एलै अरे। ना। हँ। ले, तऽ हम तऽ तीन ओढ़ि के जाइ छियौ। जाइ छी? हँ, जाइ चल। छियौ, ले। हे, काम तोहर पहिले कनि नीकसँ बैठ कऽ बाबू एगो हे गोर लग कऽ हेतै, कहै छौ, हेतै। सभा बेटा कमबै छै, कथी लए तू एना करै छी? हेतै, कते हेतै, कमेना रे? हेतै ने। नीकसँ कनि प्रेमसँ मीठसँ ओकरासँ गप करिय। ले जा, हम एना काम करबै, सबटा बताबै जा। की करबै, हम की करबै? माय छियै हम, कहबे ने करबै। जाबे जियत छियै ताबे देख दै छै सबके। रामलाल बाबू छियै ने घरमे यौ? यौ रामलाल बाबू। जी। ओहो, नमस्कार। नमस्कार। हजूर, बहुत दिन से अपने के खोजै छलियै। नहि चिन्हलियै अपने का? हजूर, हम विदेश जाके प्रोग्राम से अपने लग में आयल छियै। अच्छा अच्छा अच्छा, यौ, अच्छा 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 अच्छा, बैठू। बहुत लोग अपने के चर्चा करे छले, बाप रे बाप, रामलाल एजेंट। यो हजूर, हम तऽ मलेशिया खातिर पासपोर्ट लगेने रहियै, बुझल गेलै ने? अच्छा अच्छा। हम मलेशिया रुकि गेल। बुझि गेलियै हम अहाँके। अखनी की भेलैया, मलेशियामे जे ओहिठिना के लफुआ लुच्चा सब दिन देहाड़े काटि दै छै नेपाली कामदार सबके, ताहि खातिर नेपाल सरकार कहै छै जे हमरा कामदार सबके तू गारंटी ले, किया मारते ओहिठिना के लोग सब? तऽ ओहिठिना के सरकार जे छै समझौता नहि कए रहल छै, ताहि खातिर मलेशिया बंद छै। जी। आ कते दिन लऽ कऽ बंद रहतै से कोनो गारंटी नहि छै। जी, इएह बात छै सरकार, ताहि दुआरे हमरा कोनो देश अपने रुचि के पठा दियौ। हम गरीब आदमी, 4 गो बेटी छै, माय छै, बाबूजी छै। समस्या के समाधान हमरा लग भऽ जेतै, अहाँ टेंशन नहि लिअ। कतार में हमर फैक्ट्री छै। जी। ओहिठिना जे छै से हजारों कामदार काम करै छै हमरा फैक्ट्री में। जी जी। लोहा गना का ओहिठिना जे छै से फार बनबै छै, बुझल गेलै? हजूर हम सब शहर बाजार के रहे वाला लोग छै हजूर, काम एहन हल्का दिया। अपने टेंशन नहीं लियो, अपने का ओहिठिना कुर्सी पर अपने का सुबह आ शाम ओहिठिना पेपर एते। जी जी। समाचार वाला पेपर अपने पढ़ैत रहो। हेते हजूर, हेते हेते हेते। सुनो पहले गाँव सुन लियो, सुबह या शाम अपने का चाय एते, चाय पियत रहो। कामदार सब जे रहते काम करे, अरे काम कर रे। ई काम तऽ हजूर हम बड़ी मजा से कर लेबै। कर लेबै ना? एकदम कर लेबै, कहै वाला बाते नहि छै। अच्छा अहाँके जे छै ओहिठिना के टका अपने का 700 टका देबै। एहिठाम कते भेलै हजूर? एहिठिना के कमती में नहीं बेसी तऽ 14 पंचा 60, 60 चौका 6 चौका 24, अपने का 25,000 टका तलब दे। 25,000 में पोसेते सरकार? अरे अब हर टाइम लगा देबे। हाँ अब टाइम तब पुर जेतै। अपने का नाइट ड्यूटी दे देबे। हेते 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 तब तो एकदम नहीं। आ एकटा बात और, ओहिठिना जे छै रामलाल के के नहि जानै छै, एक बेर फोन करबै ओहिठिना के आदमी के फैक्ट्री से ओहि फैक्ट्री चेंज कऽ देबै। सनैया टोल से मलैया टोल, मलैया टोल से सनैया टोल, एते जादू छै रामलाल के फोन में। हेते हजूर, तऽ भाई पर कृपा राखबै हजूर, गरीब आदमी छियै हम। अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ बुझियौ जे हम कतार चलि गेली। बहुत बहुत धन्यवाद छै हमर तरफ से सरकार अपने। लेकिन हाँ बात एकटा छै, रामलाल का पैसा जे छै से पहिने दिअ पड़त, किया तऽ काम ओरिजिनल करै छै ना। भगवान आधा दए देबै, आधा ओतऽ से भेज जी देबै। ने अहाँ का टिकट टिकट हम ही कटा दै छी। ओहिठिना अहाँ का एयर कंडीशन वाला गाड़ी रिसीव करे लिया आ डायरेक्ट कुर्सी पे जाकर बैठा देत। अहाँ का गर्मी नहीं लागत, एयर कंडीशन घर मिलत। तब तऽ हजूर माय के कहऽ पड़तै जमीने बेच के लगबै देले अब पैसा। से अहाँ के टेंशन छी उ। हजूर कहलियै दया कर देतियै एजेंट सरकार तऽ बहुत। देखियौ एहिमे दया के कोनो बात नहि छै। रेल टिकट हमरा लागै छै, प्लेन टिकट हमरा लागै छै, अहाँ एतऽ से जेबै उड़ै लए तकर खर्चा हमरा लागै छै। ओतऽ जे हम आदमी रिसीव करतै ओ बेसी तऽ नहि, कमती में तऽ अहाँके 90 लाख के गाड़ी में रिसीव करै लए आयत। हेतै हजूर तऽ काल्हि हम पासपोर्ट लाबि कऽ अपने के बुझा देब। पासपोर्ट आ पैसा एके बेर अपने दए दिअ। हेतै, आइ जाइ छियै हम माय से समझौता करबै आ काल्हि हम सब काम करि लेबै। जी जी हेतै हेतै, कते आदमी के उड़ेलिए काम कर रहल छै। हेतै हजूर तब। नमस्कार नमस्कार, हेतै हेतै। कृपा राखबै हजूर। एकदम कृपे कृपा छै, कृपा के के पूछै छै। जाओ रे दामी मुल्ला फसलै रामलाल के चंगुल में। आ कते दिन से जेबी सुन छलै, एकटा टका नहि। फैक्ट्री तऽ की रहतै हमर, जेतै तब एकरा पता चलतै। पत्रिका पढ़तै ओहिठिना कि दिन आ राति रौद में बौएतै। आब जे कोइ न करै छै कमाल, से करै छै रामलाल। आब लाइन पर चढ़ि गेल आब। हाँ सर, हाँ अरे हम लोग घर पर आ गए हैं, टेंशन नहीं लीजिए सर। हाँ 10 मिनट बाद फोन करते हैं ना आपको हम। ठीक है सर, ओके। रामलाल जी, ओ रामलाल जी। जी। रामलाल आपके नाम है? हाँ सुने हैं कि आपका बहुत बड़ा नाम है। आप मुलकोटा के नाम है कि हमारे इधर आदमी है, विदेश आएंगे आप लोग। सुने हैं कतार में 15 फेटी है आपका। हाँ हाँ, आप तो जान पहचान का आदमी। हाँ हाँ है ना जी। आप तो आदमी को खतर तरीके से उड़ाते हैं। हाँ, ट्रेन से टिकट कटा के पठा देते हैं। ट्रेन से उड़ाते कि प्लेन से? हाँ, प्लेन से, प्लेन से। प्लेन से उड़ाते हैं ना? हाँ। इसलिए आपका नाम सुने हम। परसों खुनी, हाँ, 2 दिन अगाड़ी, हाँ, एक आदमी से हम भेटे थे। हाँ। वो आदमी हमको क्या बोला कि रामलाल जी से भेंट लीजिए। हाँ हाँ। उसके साथ आप क्या क्या कैसे बताइए तो। हाँ, एक आदमी आया था तो मलेशिया बन गया। हाँ, कतार। कितना टका लिया, कितना रुपया टका लिया उसके से? मैं टका नहीं दिल के हजूर, कल के हम ला के अबे पैसा। टका एक भी नहीं दिया? नहीं। हमको मालूम नहीं है। टका नहीं दिल के हजूर, के छे अपने सब। नमस्कार नमस्कार नमस्कार। अब नहीं ले लिया हजूर टका। हाँ, सबको चलते। की भी लगा है? अब नहीं ले लिया